बियाह कऽ के चलि जेबै ने अंशा? थोड़े जेबू, तोरो लऽ जेबू हम अपना संगे, अपना देवर जोरे बियाह करा देबू। हट ओना कोना ओना थोड़ी भेलै आ ओना थोड़ी कहूँ होइ है से। अहाँ जे चाहबै से थोड़ी होतै। अहाँके बियाह होय ओकर दोसर जगह लगतै की जमकी? हाँ, संगे खेलै छली धूपै छली ते से कनि याद अतै। हमरो जे नैहरामे छलै ने संगीता ललिता सुनीता सब बड़ याद अबै हमरा की बड़। हाँ गे झुमकी, तोहर याद हमरा बड अयतौ। साँचे हेतौ ने? आब एकर बियाह हेतै, लड़का खोजा गेल है, आब दिनो दिन भऽ गेल है आ कनि मनि आब तऽ की खर्चा है बड़, की की कहै छी, लड़की के इएह खर्चे करऽ पड़ी है से। लेकिन कोनो बात नहीं, जमीन है ए, कथी के भाषण भऽ रहल है? ए बियाह शादी के बात करै छलियै, अंशा के बियाह के। आ सुनू ना, आँय? जे अपन फिक्स डिपॉजिट छलियै ना, ताहिके तोड़ि देलियै। तोड़ि देलियै? हाँ, कहलकै 2-3 दिन में 7 लाख रुपया मिल जेतै। अच्छा ठीक है, वही सब मिला मिला के करऽ पड़तै। आ जमीनो मांग कइने है ना? हाँ, तो जमीनो देबै कि जमीन ही ने घरारी से दऽ देबै। ए गाँव में जे हल्ला है, बाप रे, एते दहेज देलकै, एते देलकै, अपन बहिन के नहीं देबै? तो देबऽ पड़तै की। जमीन देबै कि जनकपुर के 2 कट्ठा जमीन देबै घरारी। हाँ, पैसा ना। हाँ यो बाबू, जब तक बेटी खुश रहते तब तक बाप सब खुश रहे ना। खुश तो एहि बात के है कि लड़का डॉक्टर है आ कही अभी तक दुनिया में रिंचे वाला कमाई कि सिरिंचे वाला कमाई। एकर तऽ भाग उदय भऽ गेलै। आ अपनो सबके ना जमाई रहते तऽ अपनो सबके इलाज फ्री में करते। हाँ। हाँ, आ कनिको टा के जे खोखी होतै तऽ फोन कऽ के कहबै, हेलो जमाई राजा, खोखी होय है, तऽ कहतै, ये दीदी फल्ला खा लू, ये भौजी फल्ला दवाई खा लू। तऽ फोन करऽ पड़तै कि ओते दहेज देली, लगानी लगेलियै। हाँ। अच्छा कोई बात नहीं, अपना सब चल धूमधाम बेटी, से चल, तैयारी जा। करो। उ सब जेहन घर है ना। भैया हो, गोर लगै छियै। गोर लगै सुना लियै या भतीजी के हुआ गई। बियाह है तऽ खुश रह, खुश रह, जाने बा। भैया। खुश रह। बड़ा खुश रह गै दैया गै, बड़े खुशी हमरा गाँव ने सब जे डॉक्टर जमाइ करै छै, ताहि दुआरे कहलियै बेटी के आयल छलैया, कहलियै चल नानी गाँव पर कनिका देख भने लेब। लऽ एली, भने आ लऽ एली। कुमार बेटी के कथी है, अपने सासुर रहतै कतऽ रहतै, ओकरा दुनू के भेंट नहि होतै ना। अचानक के चलेली, फोनो फान नहीं केलही। बड़ चिकन लगी है ये ढिमकी, बाप रे, बियाह के बाद तो सीधा निखार चलि एलै। बड़े बुझाई कि प्रेम करे है करी। ए, पहिले कते पातर रहै, सासुर गेलैया एक साल बैस कऽ एलैया तब कनिका ठीक। तेहने हम सब एकरा ला खोजने छियै, जतै राज करतै, सुख करतै आ मोटेतै। आय हो भैया, आय। कथी सब दहेज लेल को जमाइ से नहि कहला? दहेज? हाँ, कथी सब लेल को? 7 लाख रुपया नगद लेने है। एगो केटीएम बाइक लेने है। आ जनकपुर के जे 2 कट्ठा घरारी ना, सेहो दे। सेहो दऽ देलियै। आ घर घरारी नहि लिख देल हो? घर घरारी केना लिखे? घर घरारी रहते अपन, मात्र जनकपुर के दू गे कट्ठा। जे जनकपुर के 2 कट्ठा हम कहै छी, हमरा सबके बियाह दान भेल 900 रुपैआ गिनती भेल आ 900 रुपैआ के देख जखनी हम घर पर कते दुख काटि कऽ रहलियै, तू अपना बेटी के पूरे जमीन लिख देबह तऽ हम चुप रहबा? गे फुआ, हाँ गे। जते ओकर हैसियत थी ना, ओहि हिसाब से हम सब तो कमे दऽ रहल छियै। कमे के बात नहीं है बौआ, तोरो पियूसा के मारकुन के मन खराब होइ है, कथी होइ है, कथी होइ है, तऽ हम जे छै जे नैहरा नहि आबै छलै जे भाय भतीजा ठीक रहतै तो सबटा भतीजी के लादि कऽ दऽ देबह तऽ हमरो तऽ किछु अंश बनैया। आब तोरा की अंश बनतो गे? तोरा तऽ शादी भऽ गेलौ। शादी भऽ गेलै, बूढ़ भऽ गेलै आब हम। तऽ बूढ़ भऽ गेलै तऽ भाय भौजाइ लग से लोक के लेनाइ छुटि जेतै? हमरो जमीन मे आधा दा से कहि दै छियै। जहिया तोर शादी भेल तहिया बाबू लोग कुछो नहीं रहो, ई तऽ हम सब कमा धुमा के तऽ तो सब कमैले से ने, जे पुरखा के संपत्ति है ओकरा में लगबै है, तोरा में लगबै है तऽ हमरा ने फाट है? हमरा ने कोनो आधार कार्ड, पैन कार्ड सब चीज हमरा बनल है। आँय, हम मुद्दा करबा तऽ अपने आधा आधी भऽ देख, जेतै। तोरा बनल हो ने तऽ तू अपना घरे जेवन से करिहे। कैला हम घरे आ कुछो ये फुआ, करियै? ये फुआ, अहाँके नहि लाज होइए कनिको? बुढ़ारी जे में आए में आबि कऽ अहाँ बाबूजी के एते तंग करै छी से तऽ बेटी नहि, ओहि बेटी तो लागे शांत। सब चीज है, एहि बेटी लागे नहि है। तो शांत रह। अहाँके तू हा बाजऽ लगले। नहि तऽ कथी, हम वही चलते चुप चुप एली आ कहले देखे चोरा के कथी सब दैही, यदि नहि लैते ढौआ कौड़ी, चल जमाना अनुसार से 1 लाख रुपैआ लीते, कहते चल 1 लाख लेलकै आ ई 7 लाख रुपैआ, एगो गाड़ी, तब जे है से जनकपुर के जमीन। ओ बाबू, बियाह शादी घर में देखो कथी करी हो। इहे तू नटंकी पसारि ले चलि। नौटंकी हम पसारे छियै? हाँ। आँय? आय सोहरदे मने देवा दादा, हमहूँ शपथ खा के एलियै, हम छोड़बै नहि तब ककरो। तक कथी दियौ गे? हमरा जते संपत्ति सकलू तऽ बियाह में चलते। हमरा घरारी अरे, छै। शादी कऽ के अहाँ चलि गेल छी, आब अहाँके कथी के हिस्सा? कथी के आब हमरा हिस्सा? सबके हिस्सा होतै। हाँ, बुझलियै? हिस्सा के बात नहीं है, हमरा रे यहाँ नहिरा रखा के आय अधना पधना सब जाने अपना पदने पदने काम करै ही हमरा नहीं है जरूरी। देख कलकतिया वाली। हाँ। होतै। बेटी के बियाह के लिए कर्जा में डूबल छी, हमरा एतऽ से फाट हो तब ना मतलब सब उहे तऽ कहै छियौ तो अपना बेटा के लिए पढ़ै लिखै ले जे कमै तो बेसी के कैला बाबू पढ़ै के लिखै के हम से कमेलियै। कानून हिसाब से फुआ अहाँ गलत छी। हम गलत छी? हम देखा दियो, देखा दियो बेटा पुतोह जमे के बियाह बियाह राखि देब। आ देख अगर जे बियाह में कोनो करू गड़बड़ केलही ना त ठीक रहे तो नाता तोड़ देबो रे। ए नाता के रखैया यहाँ? हां त तो आ जा तोड़ देबो। रखैया हमरा जा घरारी चाही। हां घरारी ले छा, देखै छु कोन लाल छा। केना ने लेबै, केना ने लेबै, टोल में सबके गरिया के राखि देबै। गरियाबै छी त खाना हमरा नहीं देतै, हमरा नहीं देतै। हां जाय दह, जाय दह कथी कर दे देखै छियै। सब नहीं गेलै की कते खुशी माहौल चला केना ई फुआ ना दुखी क देल गए। केना ने दै है? आय टोल में बिया बन क क ध देबै। हम हमर नहिरा नहिरा नया दोसर के नहिरा नहिरा। आय कथी जा कैला बजै छी ओते? कैला बजै छी एगो कारण है ना, या नहीं कहै छी। कहू। देखियो हमरा सब जमे कुछो नहिरा के बनल है। आय कुमारी है, सब चीज के सामान है धैल है हमरा, जेना आधार कार्ड भेलै, पैन कार्ड भेलै, राशन कार्ड भेलै, जमे कुछो। आय हमरा बियाह में 900 रुपया हमरा भाई भौजाई के जुड़लै, 900 में गिनती कऽ कऽ बियाह करबेलकै। अखनी हम बेटी के बियाह कैलियै, कर्जा में डूबल छी, आ अपना बेटी के जे करैया हमर भाई तऽ ओकरा 7 लाख रुपया, जनकपुर के जमीन, एगो बड़का बाइक ओते देबाके कोन जरूरत दै है? तऽ हमरो फाट दे, हम नहि कुछो लेबो, हमरा दहेज नहि चाही, हमरा संपत्ति में फाट चाही। बाप रे, आब बूढ़ भऽ गेली, आब कैला ओकरा आर के जाइ छी कुछो कर? तऽ अहाँ ने बेसी बाजू, चुपे चापे कहबै तऽ कहियो ने तऽ पूरा गाँव में हम कहि कऽ मुद्दा मुकदमा लड़बै लड़बै आ तब हम फाँट लेबै भाई के, 2 टुकड़ी कऽ कऽ फाँट लेबै, छोड़बै नहि। आँय जहिया राशन कार्ड पर गहूँम अबै, चाउर अबै, तहिया चटल आ लिबरी चटलकै, मटिया तेल अबै लऽ लऽ कऽ बेचलकै, आ अखनी सम्पत्ति देबऽमे आगि लागि गेलै। आँय चुपे चापे जाकऽ समझाइयो, नहीं तऽ हम छोड़ब। बाप रे, एकरो सबके कथी के झगड़ा भऽ जाइ है? कैला तू सब टेंशन लेने छ बाउ? बाउ छोड़ दो ना शादी उदी, बात भ गेल त की भेल, रोका दो। देख छोड़ी जहन बात भेल त मुंह फोड़ देबो। केकरा डर से के? केकरा डर से तोर शादी रुक जाता है? जा सब कोई मुंह लटका के बैसल है। काका हम कहै छियो तोहर जब उ बहिन छ ना से त भरि गांव टोला में हल्ला क के ध देने छो, कहै है हम आधा के लेबै फाट। कतऽ से लेते? ओकरा आधा देते तऽ हम सब कथी छी? हम सब रोड पर एबै, ओकर बेटी के बियाह ककरा भिख मंगा से करेबै? नहीं तो देखियो ओकरा ला पूरा प्रमाण है, अहाँ सबसे तो उ लड़ के ल लेत। कथी करबै की जाने गेलियै। इंसानियत में है ओकरा में की? इंसानियत ना है ओकरा में। बियाह बुझते अपन भाई भतीजा हब तेना करबे करतै, अपना ला मरै है खाली। ओकरा कते हेतै से कहू तऽ कते हेतै? की भेलै? कथी भेलै नियम कानून कथी भेलै? जल्दी से हमरा सुनाबा भैया, जल्दी से सुनाबा। हम नहि छियै रहऽ वाला, पूरा गाँव ने कहि देलियै बेसी जे हमरा बात के जे नहि मोजर कैला तऽ मुद्दा मुकदमा कऽ कऽ हम आधा आधी अखनी जे इच्छा है से हमरा घरारी दऽ दे। हाँ हम नहि करे ले आयल छ बियाह, इहे भंडूल करबे ने? भंडूल नहि करै छियै, अपन अधिकार लै छी। हाँ तोरा बेटी के बियाह भेल तऽ कथू बजला गेलियौ? कोनो एकोटा चुई सब बजलियौ? कथी चुस तू कथी के बजबा? 1 लाख रुपया अपना पॉकेट से खर्च केने छी। हाँ तऽ खर्चा नहि करबे, ओतऽ जे लिबरी चटले हमरे आधार कार्ड पर जे खाना पीना खैले। देखी तऽ केहन बात करै छियै फुआ, बियाह में जेतै अपन घर के आदमी ल जेतै तऽ कथी भूखे रहतै? से बात नहीं है, भूखे के बात नहीं है, हम अपन उचित मांगे छी। 30% तऽ हमरा हुआ चाहिए। यदि हम मुद्दा लड़बा तऽ बीचे बीचे इंची टेप से अंगना घर तोड़बा देबा, आ नहीं तऽ भलमनसी काम से हमरा कोनो साइड में जगह दऽ दे, हम अपन घर बना लेब। जो तू मुद्दा कर गा, ताले तू मुद्दा करबे ना ताले एकरे बियाह हम कर देबे। बियाह कऽ देबही? हाँ। रे बियाह बियाहे रहि जेता, जखने मुद्दा दायर करबा तऽ ओहो जे 2 कट्ठा कहै छै जनकपुर के जमीन ओहो ने पास होत, ओहो रहि जेतौ ओहिना भंडूले में। ए आ ठीक। हाँ छोड़ दे बियाह में कैला टेंशन लेबै, मधुबनी के हो ने 2 कट्ठा देबे से दऽ दे एकरा। हाँ तऽ मधुबनी के जमीन बुझलियै हमर भेलै, आ हम अपन जे जेना करबै घरारी हम अपना गाँवे में बैठबै, घर बना कऽ रहबै। चल बेटी, हाँ तो चल। जो आ भेल ने फूल। कोन साइड के? आ कोन साइड के? जो आता जे साइड होतो तही साइड रहे। हम जाइ छियै बनाबै ला, जन मिस्त्री सब लगा के हम घर बनबै छियै, जो। वही रह। चल बेटी चल। बियाह में टपिया रे तू आप। ए नहीं अबे हमरा देख, हाँ, मरि गेला। तू मरि गेला। देख मरि गेला। मरि गेला तू। नहीं अबे हम। हम भाई भाई करै छियै, भाई कसाई बनैया। एहन जे बहिन रहो न घर में तो हे भाई बहिन के रिश्ता में कलंक लग जाए। तू कथी सुनै छ घर के मामला निकला ना तस बाहर। दूर जाओ वहाँ सबके बात हुनका सुन हां अपन सास जी का माने छले देखलिए कथी कहलक। कते दुख के बात है अपने आदमी जे है ना गजदारी करतै त दोसर पर आदमी कथी तो हम करतै। हमरा की था बाप मताई का जल्दी बनाता आधार कार्ड सब तो बनेबो के लै त ई बुझै है कि हमर भाई भतीजा सबके संपत्ति हमर भतीजी के बियाह हेतै भतीजा पढ़तै अपन बिजनेस खोलतै से नहीं सोचलकै अपने लागी सोचै खाली अपने लागी। छोड़ दियो आब ओ तो जब दैये देली त कथी के टेंशन है। हां भ गेल हमरा नहीं चाहिए हमरा एकटा घर है ने रहल है हम संपत्ति के भूखल नहीं छिए छोड़ दियो। ओ सबके चिंता नहीं ले बियाह धूमधाम से कर हम जाइ छिए त जोगार में। हे सजावट वाला के कह दियो जाओ सजावट वाला फूल वाला सब चीज स्टेज वाला सब के कह दियो। होते बेटी के बियाह में लोग आर सहयोग करिए ए केहन फुआ है से लूटे के लगे। अरे पापी कुल बुर्जा तेहन नवघरिया बनलिए ओते जंगल में जमीन देला घर बनैले मारकुन के घास भ जाइ है निपते पोतते दिन बीत जाइए हमरा। हाँ घास छिलै छी। हाँ की कहै छै बड घास भ जाइ। हाँ भात भेल। हाँ भ गेलै तरकारी चढ़ैले छियै। हाँ जल्दी से बना देखी नहीं बजेलकै नहीं बजेलकै। हाँ अपना बेटी के बियाह केलकै नहीं बजेलकै हमरा ओहिसँ कथी आ गाँव ने छियै जमे कुछो बुझिते छियै करिते छी। घर तो भ गेलै ने बियाह नहीं देखली तो कथी भ गेलै। सुन ना मधुबनी के जमीन हो ना। हाँ मेजबान के कहिए पसीन होते तो ओहो अपन एक कट्ठा ल लेते 2 कट्ठा जमीन है ना ओतऽ। हाँ आ एक कट्ठा छोड़ देते हमरो बेटा के भविष्य लागी तो रह जाए। हाँ एक कट्ठा हमरा दो दिहे ल लिए गई हम नहीं छियै ओहन अपना भाई जकाँ बेईमान बुझलही। हमरा कहाँ देख देख का फोन हो उठा। हेलो हाँ घर ही छियै। कथी भेलै कैला एना बजै छियै कथी मेजमान के गई दैया ये कतऽ है कथी भेलै ई गे बाइक के एक्सीडेंट भ गेल हुआ ये हम केना ये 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 गे केकरा ये ना करू यहाँ जाओ हॉस्पिटल जल्दी से गई तोरे मेजमान के बाइक बाइक एक्सीडेंट भ गेल हुआ गई दैया गई गई केना करब गे गे कथी भेलै गई बाइक से आबै छलहुँ काने वही नहि एक्सीडेंट भ गेलै हॉस्पिटल लऽ जाय पड़लै काने बहुत फ्रैक्चर भ गेलै पूरा डाँरे फ्रैक्चर भ गेल गे केना रहबै गे तो नहि कान गे आगे या भगली गे क्या नसीब लगा जलवा गए ये हमरा जमाई के एक्सीडेंट भ गेलै या पूरा डरे थुआ थुआ भ गेल। फोन एलै अखिनते हमरा घर में आब कोई बाइको वाला नहीं है जे हमरा सबके ल जतै ये केना भ गेलै यहाँ कहलियै घरे अहाँ भाई सबके कहाँ बजाबू की हम कह के आबै छी केना केना एक्सीडेंट भ गेलै। आब दीदी नहीं एली कह नहीं कोई घरे ये फूला छियै। हां ये कहियो ना। हां अली कोन कान पड़ गेलै ये बैसू ना बैस। नहीं अभी तक हम नहीं बैसब। ये हे कलकतिया वाली के जमाई छल कैला अहाँ ओकरा बारे में बजै छी ओकरा बारे में कोई घर में बात नहीं करू मूड खराब हो जाए। तो सुनू ना हमर बात हम नहीं कुछो कहै छी। हे ओकरा जमाई के ने एक्सीडेंट भ गेलै आइ मरि गेलै कहाँ जइयो ना कैला जेबै आँय उ जखन हमरा सबके दुख दियाल छलै आँय तखन उ सोचलकै अखन हम सब कैला जइयै भेलै भेलै ओकरा से हमरा सबके रिश्ता टूटि गेलै जेना आन बिरान आदमी तेहने उ आदमी तो ओकर मरो जरो कटो हमरा सबके कोन मतलब। तो एना कैला बोल ये एमर सुन ना की भेलै सुनलियै कथी भेलै कलकतिया वाली दीदी के दीदी कथी कहू कलकतिया वाली के जमाई के एक्सीडेंट भ गेलै कहाँ एक्सीडेंट भ गेलै तो ओहिमे हम अहाँ कथी करबै कथी करबै कथी करबै कुछो ना करबै बैसू आराम से बैसू बैसू एक्सीडेंट भ गेलै कुछो भ गेलै हे मगर यहाँ सबके मान लिअ अभी त ओकरा घर में विपत पड़ल है यहाँ सब केना कहै छी भेलै त भेलै हमरो घर में रहे विपत पड़ल तहिया त अपन आदमी सोचल के आइ लड़ के लेलकै ना। कथी भेलै? कथी के हल्ला होइए? कथी हम कहू, हे कलकतिया वाली जमाई के एक्सीडेंट भ गेलै। ओकर नाम नहीं हमरा घर में, बुझला ने? हे बेटा जो 2 किलो मासु ला आ मासु बना के खाइ छी, खुशी मनबै छी घर में। हम तो कहै छी गीत गाबै छी, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है, आज मेरे दुश्मन के घर में दिया बुझाया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है, आज बुरे कर्मों का बुरा फल पाया है। भैया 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 केना रहबै भैया? ओ भैया हमर जमाई आ बसतै कि नहि बसतै? हमरा जल्दी से मोटरसाइकिल से लऽ चल। मगरमच्छ के आंसू है। हे बौआ रे रे हमरा हॉस्पिटल लऽ चल रे। कोन बौआ? केहन बौआ? हैं? बौआ तो तैयो छूट गेलै जहिया अहाँ लड़ि के अहाँ 2 कट्ठा जमीन लेलियै। ए, हमरा नहि चाही कोनो जमीन जथा नहि चाही, लऽ ले जाय जो घर बनल है, हमरा कनि विपत के साथ दे। सुनो ना, लऽ चल हॉस्पिटल हमरा। हे सुनो सुनो, जमीन जायदाद लेली ना, धन संपत्ति के लागी मरे छली ना, ओहे धन संपत्ति से भाई आ भतीजा बना लू, अहाँ भैया बना लू। चलो की हमर बहिन तो बहिन छलवा? हैं? वेह हसबाबैत खा गेलै रे बौआ रे बौआ। ओ भैया छोड़ ना। ओ भैया ओ भैया अपन जमीन लऽ ला, हमर घर बुरल जाय, हमर बेटी के जिंदगी केना चुपचाप घर से निकल जा। जमीन पर निकल ऐसे। तो सब कुछ। तोर बाबा कोन हौ? तोर मामा नहीं हौ, तोर मामा मरि गेलो। मामा तऽ कते सोचै के चाही जखन अहाँ सब लड़लियै। कते बड़का पाप कैली गे बेटी गे, धन के चक्कर में अपन आदमी के वीरान कऽ देलियै देखलियै गे। अहाँके चाल आइ अहाँके चाल व्यवहार से अखन ता भाई छूटल। जब मैं कुछो छूट गेल एना नहीं कर चाहिए हमरा, अपना आप के बड़े गलती हमरा लगैया। अब केना करबै तऽ कटत ई हमर हे दीदी। पाप। दीदी हम नहि कानू, चलू हम अपना घर वाला के कहै छी अहाँ सबके मोटरसाइकिल से छोड़ि देब। हम कुछो नहीं लेबै कनिया, हम कुछो नहीं लेबै, हमरा खाली जान बचा दो।